हमरा सासुर में बड़ा मानदान होइया, हमरा सासुर में बड़ा मानदान होइया। मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर जलपान होइया, हमरा सासुर में बड़ा मानदान होइया, हमरा सासुर में बड़ा मानदान होइया। सरहदनी कहलखुन हन जे नेमहान आबथुन, छोटकी मछली मरबा वाला जे है तैर कऽ रखने छी आइ, ताहि दुआरे जे है कहलियै जे बेचारी सरहोज के केना नहि बात मानबै, आ ताहि दुआरे हम एलहुँ हन। नमस्कार नमस्कार। नेमान यौ। हाँ। यौ, आउ आउ आउ, देखह अहें के आशा आशी ताकै छलहुँ हम। गोर लगै छी भैया। आ निके रहू, निके रहू। अखन ते अहें के बारे में आहि रे चर्चा करै बा। छलहुँ। बैस बैसू। बैसू, बैसू। आइयो छोटकी मछली खेला, उहो मरबा मछली। हाँ। बहुत दिन से जे नसीब नहीं होय छल। यौ, ए? एथे पर पोखर में मरेले मछली बुझलियै? ए मराइ छलै तऽ हम अपने दौड़ल गेलहुँ आ जा कि गेलहुँ तऽ एते निका मारि के आनलहुँ। अरे बा। देखियौ, दियौ ने, दियौ ने। पूरा एकदम गमक रहल हन। बिलाइ ने एते सुनै है यौ। अरे बात है कि ला। नेमहान कते दिन से नहीं खेने छथिन ई मारा मछली। हाँ, ताहि हाँ, दुआरे हाँ। अपन देखै कन गौर से है आ कि हमरा सबके नहीं ने भेटै है। हाँ, ठीक है। बाजार के लोक छियै हम। छोटका माछ, तऽ बाप रे बाप। देहाती मछली जल्दी नहीं भेटैत रहै है। आ छोटका माछ तऽ केहन केहन के लोक के कनि नहि पसंद है। तर ले कनि खा कऽ देखै छियै। दे दियौ, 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 खाओ खाओ। की केहन बनेने है हमर कनिया? केहन लगे है ये यौ कहियो ना। भैया। हाँ हाँ। बड़ स्वादगर है यौ। अच्छा अच्छा नेमान। मन को पूरा थरिया खा जाए हम। बाप रे यौ, खाओ ना, आहे द्वार तऽ बनेलिए। शौक केहन है यौ, पूरा थरिया के खेते तऽ हम अपना दुनू मुँह देखबै आँय। खेबे तऽ करब, सब दिन खाइ छी तैयो ने मन ऐठ है। थरिया के तेल चटबै गन खेबे तऽ थरिया के करब। तेल नेमान। खास कऽ कऽ जे है हम मरे मछली के चलते चलते एलहुँ हाँ, हन। हमरा बुझल नेमान। अछि। कहलहुँ हमर बहिन सब केहन छै, भगना भगनी के हालो हाँ यौ। समाचार नहि ठीक है, ठीक है। आ हमर ठीक है ननैद ना? ठीक है ना? आँय? ननैद हमर ठीक है ना? हाँ वो ठीक है। आ बाबू में अहाँ के? हाँ, यौ। वो ठीक छथुन। तऽ अहाँ अपने एलियै तऽ हमर ननैद के लऽ कऽ अयतियै रहए ने, उहो मछली देखियौ। खेथिन रहए। कहलियै दाइयो के लऽ के आबै ला, से नहि अहाँके लऽ के एलै। ननद के हाँ। अपने भैंसी दूहे पड़ै है। देख, हम तऽ रहै छियै काम काज पर ना। हमरो अच्छा। दाई के लेकिन छुट्टी नहीं रहे कहियो। तऽ ठीके कहै छियै। सब दिन कामे काज में लागल रहे, सब दिन कामे काज में। एको हाँ। दिन होय है भाय भौजाई के देखिए से कैला एथिन दाई? आ नेभानो तेहने, नेभानो ने लऽ के आबै है का आँय? काम काज केना छै लेतै आँय? दूर जाओ, सब दिन तऽ लोक के कामे काज रहे कनियो। दूगो धिया पुता है ताहि दुआरे। यो ककरा नहीं है, हमरा नहीं है धुइया पुता, फिर जाइ छियै कि नहीं हिनका नैहर हम। उहे आँय? देखियौ ने। हमरा के करना है रे, अहाँके तऽ माइयो है। सुखले माछ खिया रहलियै हन, रोटी नहीं है? अरे आटा दियौ। सनल छै, रोटी अभी नहीं बनेलियै। रोटी बनबे करतै आब, अहाँ ताली खाउ ने, सुखले बुझियौ। खाउ ने। हम तऽ कहलियै भातो होतै तैयार भेल। ए कहलियै ठंडा भऽ जेतै, मेहमान के आबै में यौ, देरी मेहमान लगतै तऽ नेमान जे ठंडा भात करै छी। की लागे कि पेटे लऽ कऽ चलि आयल हन, भातो चाही, रोटियो चाही, सब किछु हिनका चाही। जी चुप हो ना। तऽ हमरा अहाँ सर चुप कऽ कुटुम के के बैठले ओना रहू। कहल जाहे कर। नहि, आँय? आगत भगत में लगल रहिए 10 घंटे। सर हे हाँ। जहिया जे मछली बनतै हाँ। ते ते हमरा फोन कऽ देब। ए मेहमान, अहाँके किया नहि फोन करब हम? हाँ। हमरा तऽ मन होइ छै 1.5 किलो माछ मारा लऽ के दौड़ल चलि जइए बहिन ओतऽ, हम दऽ अइए। देखियौ कहल रे, यहाँ मछली जे है 5 किलो लऽ लेती रहे ने, 5 किलो बहिन के तऽ लऽ कऽ जाइ छी। चुपू ना, कुटुम सबके कर कुटुम आबै तऽ ओकरा आगत भागत करे केना, हाँ ने किया बाजै छी? नहि बजिए ने तऽ रोज रोज बाड़ी में जे आलू उपजलै, हाँ हाँ, आलू के जे है छौंका खाइत खाइत मन जे है उबिया गेल हन। देखहक, अरे इएह होइ है कन। हाँ। एक रंग के सब्जी खेलक ना तऽ लोक के मन उबिया जाइ। आ ओनाहितो हमर माय बाबू बैसलो है ने। जल्दी नहीं बनैत रहे माछ मछली। देखो। लेकिन अपने सबके जे जे बनतै हाँ। ते हमरा कहि दे। जरूर, बिल्कुल फोन कऽ के बजायब अहाँके हम। हम ताहि दुआरे तऽ अहाँके फोन केलहुँ से हमर मेहमान कहै छलै माछ दऽ माछ दऽ, आ ई एकरा कहलियै हम जाइ छियौ बहिन ओतऽ, तऽ ई कहलकै मेहमानेके बजा लियौ, ताहि दुआरे अहाँके फोन केलहुँ हन। की भेल मेहमान? जा यौ की भेल? भैया पेट में ममोर दैया। ममोर दैया? बिलाइ ना तऽ हम तऽ खाइयो लगलियै, रुक के नहि अस्थिर खाओ। से खाओ ना, उठ बैठ कऽ के खाओ। पेट में ममोर दैया। यो ने ने घुमियो ना। बेसी ममोर दे लगा? हाँ। अच्छा आराम से खाओ, लाओ पेट ससाइ दै छै। नहीं डिब्बा है तऽ लाओ, तनी अबै छियै बाड़ी में हम बैठने। देखियौ ये, देखियौ। यो डिब्बा कहाँ है? डिब्बो आब हम कतऽ खोजबै अन्हार में? अरे मेहमान। यो हाथ कर पकड़े ले। ओहि हाथ पकड़ आ कल पर पानि भरि के आ चलि जा, बसबिट्टी दिस चलि जा। ठीक है ठीक है। हाँ जाओ। बाप रे बाप। जाओ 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 आ जल्दी आयब। कहाँ जाऊ रे? हाँ हाँ, अरे बाप रे बाप, बाप रे। राति बिराति का ओ गाछी तरफ नहीं जाब, भूत पिचास सब होते। या बात पर चलि जाइ छी। अरे बाप रे, बाप रे। बाप रे, मरबा मछली तऽ गरफायदा कऽ देलकै हमरा। आइ देखियौ कोन बात भेलै, आइ सुखले डाउ डाउ कऽ खा लेलियै आ पेटमे ममोर दिअ लागल। आ देखियौ हमरा झाड़ा फिरे पड़ल। एकर घर है बाप, आइ देखऽ तऽ ओहो गारि पढ़त। ई के छियै आँय? गे my, गे my, आँय, लाज लिहाज होइ छै जे हमरा घरमे आबि कऽ जे छै झाड़ा फिरै छथिन? आँय, देखियौ तऽ बजर खसुआ के टटीबा के। लोक जाइ छै गाछी बिरछी खेत खरिहान, आ कि घरमे आबि कऽ जे छै से एलखिन हन? आ अपना सास ससुरके घरमे जैथिन। अरे ए, यहाँ से जाथिन ने, हमरा लाज लगै है का। आहा, हमरा घरमे एलखिन आबि कऽ, तब एलखिन हन झाड़ा फेरै लए, तखन सोचलखिन जे लाज नहि भेलनि। पहिले निकलथिन तकर बाद हम झाड़ा फिराबै छियै। जानि कऽ नहि फिरली हन, ओ तऽ जोर तेते ने लागि गेलै जे अपने आप के नहि रोकि पेलियै। देखियौ तऽ। आ भराठे पर बैठ गेल। कते हम पूजा पाठ से तकर बाद घर के नींव देलहुँ हन, आ लीलटर तक घर आयल आ तब अखनी से जे छै से घिनबा लागल हन। पहिले निकालथिन कि हम देखू। आइए ने अंदर। अरे अखनी घरवास नहि ने भेलै हन। तऽ आइ पहिले निकालथिन ने, तब केहन घरवास होइ छै से अखनी हम हिनका बतबै छियै। केना नहि बसतथिन, हम लेमान छियै। कि वही पर आबि कऽ हम लसारि दियै। जब हिनका लाज शरम नहि छै तऽ हमरा कथी के लाज शरम छै? नहि निकलतै। हे माय हे, हम चूना लाल नहि छथुन, एकरे बहिनोइ होबै। है केकरो हाँ। बहिनो रहिया कुछो रहे, ओकरा से हमरा कोन मतलब या? ओकरा से हमरा कोनो सगा भाती चलैया? आ से जे छै से कुटुम्ब के एतक भेटै गेल एना। हटू ने, लाज लगैया। अरे बाप रे, अरे बाप रे। एहि पर ले। या भैया, या या भैया। लाज लहाज, अरे बाप, लाज लहाज टटी आते ने मुड़ी मचराते ने आवा ने पहिले आँय दोसर के घर अंगना के घिनाबै ले। एक तऽ ओकरा शरम विचार नहि होइ छै जे अपना घर में जे छै से ओकरा बाथरूम बनेतै कुछो बनेतै, आ सर कुटुम्ब के उदाम छोड़ि दै छै आ कुल्ला छोड़ि दै जो दोसर घर घिनबै ले। आ भिनसर होइ छै बेर बिहान तऽ हम दूगो लोग के कहै छियै, तभी एकरा हम देखबै छियै। आयल छलहुँ तऽ गबै छलियै गीत कि ससुरामे हमरा मान दान होइए। आइ आ देखियौ हमरा मुंगरीके मार लागल हन ससुरारिमे। आइ अरे बाप रे बाप रे। आइ, भैया। की भेल मेहमान? कनि एहिमे का पानि दियौ तऽ। है ओनिया धोइ ले तू ना। हाय। पानि दियौ ने, पानि छुआ करबै। तो ओनिया पानि छुआ कऽ ले तू ना। हाय। अरे ओतऽ वएह घर पर एलू अहाँ। नवका घरारी नहि घर बनलकै हन, हाँ। वएह भराठ पर फिर देलियै बाप रे जा। बाप नहीं रोक पेलियै यौ, अपने आप के बाप रे ओ तऽ बाप हुनकर घर है ललमुनिया के ना देखियौ जकरा से झगड़ा फसल है अपना उहे देखियौ आँय? जे और झगड़ा लगवा देलखिन यौ ओकरा ओतऽ किया चलि गेलियै अहाँ आँय? हम अहाँके की तऽ जाने कहने गेलियै? छलहुँ बुझा समझा के से गाछी दिस चलि जा बस हम की जाने गेलियै जे यहाँ के दिया पहिले देला पानि दऽ आदमी दिअ है। ने खड़ा छै ओना पानी कऽ। लाउ ना अहाँ कनी ओतेहने छी आँय? बेशरम आदमी नहीं तन कनियो शरम ना ये हम मोट के मुंगरी से मारलक हन दू तीन मुंगरी नीक केलक बुझली। हुनकर दानी किया है? आधा धारा जे है बुझाइ सुटैक गेल आ देखक तऽ ओकरा ओहि मौगी के तऽ खेत आँय? रथिया ककरो नेमान के नेमान नहि बुझै एकर आ केना मारि कैला बैठले हमरा बुझते नेमान कैला बुझते हम कहै छी नेमानो के चालि बहुत खराब भऽ गेलै नहि हन। तऽ रहतै नहि आँय? खराब हेबे खतम ओना के आदमी। बना कऽ के ओकरा समझा के भेजने छलियै से चलि जा बसबिट्टी में कतौ झाड़ा फिला आ से जाके देखी तऽ नवका भराट पर खेत जाके ढील भरि कऽ तऽ की करता बाप रे बा घिना के राखि देलक ने मनमा लिया भैया लोटा लू है लोटा की देब हमरा कपार घिना देलू अहाँ तऽ आबि के की कहै छी आँय खरे खरे जे मछली खेलियै जे खरे खरे भऽ गेलै झाड़ा हाँ बुझलियै अपने आपके नहीं रोक पेलियै नहीं रोक आ नहीं तो जे झाड़ा पेशाब लोक नहीं रोक पबै है चुप एको रति लाजो शरम नहीं लागे हकन खैर भैया नहीं केकरो कहबै ई बात जे लेमहान जे है एते पर हेक देलकै हन धुर जाओ घिना देलियै अहाँ हम तऽ सब आबि के नहिये एतऽ। कहब लेकिन ललमुनिया के नहीं पता कहीं पूरा गांव में डंका पीट देता हमरा केहन नहीं के ओतऽ अहाँ झाड़ा फिर देलियै ओ तऽ आओर सौंसे गाँव घिना देतै जाइ छी हम जहाँ तहाँ लोक कहतै से फलम्मा के मेहमान आयल छलै तऽ एना केलकै ए, चलै छी भैया प्रणाम जा। करै छी। है खा लिया ना आब। रोटी के खेतै? रोटी खा लिया बनि बन गेलै नहीं सब्जी आब नहीं आब नहीं खा खा लिअ। एक बेर देलहुँ हन जे पेट हिलोरि देलक आब जे जे खेबै तऽ बुझियौ एतऽ से जे है बहिते चलि जेतै है तऽ खा के जाब ना आ, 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 आब नहीं खायब। यौ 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 हमरा भात बुझाइया- बनतै भात जर खा लेब आउ बैसू हमरा मरबा माछ नहि बुझाया फायदा केलक हुनकर फायदा भऽ गेल ताहि दुआरे हम नहि खायब जा दिअ यौ नभान आ, यौ